हाँ माय, सब चीज बड़ बढ़िया है। तू नीक छे? हाँ कह ना। कथी? ए परिक्रमा घूमऽ जेबही? तऽ जो ने। तऽ घरे नहि कोइ रहऽवला हौ। आइ गे, तऽ भाय आ भौजाइ सब दिन बहरे रहतै? 10-15 दिन आबिके घरके अगोरिया नहि करतौ? कहै छियै, एके बेर छुट्टी होती तऽ आयब। तऽ होतै ने तऽ हम चलि अबौ। अपन हमर बुढ़िया हइ, रहतै। हँ, धियापुता सब भी रहतै, घरके रेख देख कऽ लेतै। गे, अखनी तोहर बेटी जिन्दे हौ, तू धाम करऽ ला नहि सोच। पुतोहुए पर नहि धाम करबे। बेटी हौ ने तोरा, जतऽ जतऽ जाइके हौ जो। ससुरेमे छी तैसे की? अबौ, हम रहबौ 10 दिन 15 दिन। होतै माय, होतै। ले, अच्छा ओरियो, सब चीज ओरियो, तू ने फिकिर भऽ जो। ठीक है, हम चलि अबू। ए बात बुझि जतै कि तू मेहमानमाके फिकर केला करैत रहै छै गे? आ होतै, ले, गोर लगै छियौ, राख। ई सब मलबो न करैत रहै छै। एहि सबके की कहैत रहै छी, धो मल के धरू। आँय, की कहू, नहि कहू। अभी अबै छी कहाँ से हम, बाप रे बाप। सुनै छी, कथी करै छी? आँय? कथी करै छी? पैर धोइ छी, नहि देखै छी अहाँ? आँय? एकटा बात सुनू ने, इम्हर आउ ने। हँ। एकटा बात कहू? कहू ने। टोला गेल छलियै ने घुमै लए, तारापट्टी वाली, गोंगली वाली, भरतपुर वाली, सब आदमी मिल कऽ परिक्रमा एहिबेर घुमै लए जाइ छै। परिक्रमा? हमरो मन करैए एहिबेर परिक्रमा घुमितियै। एते टाके उमर भऽ गेल, अखन तक परिक्रमा नहि घुमल छी। तऽ एहि लए टेंशन लै छी अहाँ? हमरो विचार होइते रहलै कि परिक्रमा ई पाली जेबे करब, आ अहूँ कहिए देलियै। रे, बेटा पुतोह होइते है तऽ ओ सब घर पर रहतै। ई पाली अपनी सब चलै छी ने परिक्रमा घूमे? सच्चे कहै छियै? सच्चे कहै छी। देखियौ, एते टाके उमर भऽ गेल, तीर्थ धाम नहि करब, मरलो पर नरक पर वास हैत? नहि, अहाँ कहै छी से हम अगाड़ुए से बुझै छी। आँय, आ अहाँ कहबै आ से बात नहि होतै। आँय, अहाँके बुझाइए? ई पाली चलै छी, अहाँ टेंशन नहि लू। अहाँ कहली, ओहिसँ बेसी खुश हम भऽ गेली कि ई पाली चलही के छै। तऽ हम बुझलियै? तैयारी करै छी तऽ। आ तैयारी करू, सब चीज फीचू आ सब चीज सैत के धरू आ चलू। साँझमे बेटा अबैत है ने, तऽ बैठ के आ बतियाइ छी। सएह देखियौ, हमर बात अहाँ कते बुझि आ जाइ चलू। छी। चलू। अभी अबै छी चौरी में से, देखै छी, गोड़ हाथ धोइली आ ए बाबू। रे, एतऽ बैठ, तोरा से बात करे के हमरा। बात कथी भेल अहाँ से? आ आ कहलियह कि 2 दिन में परिक्रमा घूमे वाला है, बुझलह नहीं? से तऽ बुझल है हमरो। हाँ, तऽ हमरा आ बुढ़िया के विचार है पाली परिक्रमा में जाए के। हाँ, तऽ जा ने, तोरा के रोकतऽ? हाँ, तऽ उहे कह देलियह ह तोरा। कहलियै, घर परिवार के, बाल बच्चा के, सबके तू देखभाल करियह ह। दूरा पर फेर देखबे करी छौ, मिस्त्री से लागल है, उहो देखिया। हाँ। तू दुनू गोटे नीकसँ जा। हाँ, इम्हरका टेंशन छोड़ि दऽ। होतै ने? होते, होते, कैला ने होते? तऽ उहे कहलियै, घर परिवार के देखी छौ, कुछ समय समय बेरा खराब है। आँय, तऽ समय पर चलैया घरे। तू जेने जाइ छा, जेने गेली रह जाइ छा, ओहि पर हमरा टेंशन होइत रहैया नहि। तू टेंशन नहीं ले, निश्चिंत भऽ के जा तू दुनू बाबू। तर जा आराम से। अच्छा, ठीक है। आ ओकरा कह दिअ तनिका पैसा के अथी बारे में, बुझलौ? थोड़ा से ले लिहा। आ ठीक छै, होते। कनिया, कनिया। हँ। कथी करै छ? बर्तन साफ करै छी। कैला? कहलियौ, एकटा बात कहै छियौ की। की? एहिबेर सोचलियै हँ, हमहूँ जेबऽ परिक्रमा घुमै लए। परिक्रमा? हँ। सोचो विचार के सोचऽ पड़ी है ने। ई एते भारी शरीर लऽ कऽ अहाँ पुते हाथ परिक्रमा घूमल? हे कनिया, जेकर भारी शरीर रहै छै ओ परिक्रमा नहि घूमै छै? लोक जेतै जल्दी जल्दी तऽ हम रसे रसे चलि जेबै। बड भीड़ भाड़ रहै छै, एको बेरी जे गिरब तऽ उठऽ के होश नहि होइत, आ कहूँ जे वही पर रहि गेली तऽ ई दुनियो से चलि जायत। ताहि दुआरे एहन शौक करू माय जे अहाँ पुते संभव होय, असंभव वाला बात नहि करू। हमरा टेंशन नहि, दुकान है, जाउ। हे कनिया, एकटा बात सुनै, इम्हर आब नहि, ओना हमरा नहि बाजऽ। जाउ ने। अगर चलिए जेबै ऊपर तऽ भगवानेके धाममे चलि जायब ने। हमरा जाय दऽ, हमरा बड्ड मन करैए एहिबेर परिक्रमा घूमैके। अहाँ जायब नहि, पूरे घर के लोग के पेरबै, बुझली? एगो टांग टूटल हाथ टूटल बिछाना पर रहब आ सबके सेवा बन्दगी में लगैने रहबी। ताहि दुआरे जितने कहै छी माय बुझू ने, तऽ एते उमेर भऽ गेल, बुझऽ वाला के लेल इशारा काफी है। पैर कनमा घूमऽ जाइए, पहिने से न एले बाजऽ। हमर माय जती घूम, हम नहिरा जायब कि एकरा जाय दिए? आ घर में के रहते? हाँ हाँ, उठल की? हेलो, हाँ, राम भरोस। ए ए, हाँ हाँ हाँ, आ आ कहलिअ, ई परिक्रमा ई पाली जाइ छह? ए ए, ठीक। आ हमरो लेले चला न, हम दुनू प्राणी जायवाला छी। हाँ, ए तऽ भाड़ा कितना लाग जतै? आइ हो, तू आदमी के भाड़ा कहै छह कि सामान के भाड़ा तू कहै छौ? ट्रैक्टर पर आदमी थोड़े चढ़तै हो, ई सामान सब रहतै से ही ने धरबह। आँय, आ ओकर भाड़ा ओतना कहै छह? हाँ, बात बुझली तोहर। ओतेक भाड़ा तू कहै छौ उ उचित वाला नहीं है, बुझला? मिलाबो कुछ, हाँ मिलाबो ना। ए तऽ पूछिए के कहा तू हमरा। हाँ, आय आय, रुकू ना। अच्छा ठीक है, तू पूछ के हमरा फोन करा। अच्छा ठीक है, ला। कथी कहै छी अहाँ तो? अरे वाह, आयो कोने छी कहला? मोट आदमी आदमी नहि होइ छै। हम कनिया के कहै लए गेलियै, कनिया हमहूँ जेबै परिक्रमा घूमे। कनिया कहै छै मोट शरीर छै, देहो देख कऽ जेतै ने परिक्रमा घूमे लए, खसते पड़तै तऽ सेवा के करतै? परिक्रमा जाय लए हमरा नहि कहलकै कनिया। ए, केहन बात बजै छी? कन्या के ई कैसे कन्या कह देते? हम बेटा से अभी बात कैलिए तऽ बेटा कहले कि जाए के है। आँय? हमरा कनिया से बात भेलो, कनिया कहलकै हमरा नहीं चाहिए परिक्रमा नहीं घूमे ला। तऽ अहाँ यही ला लोट चुआबै छी? अभी हम अभी बात करै छी हम। हमर सपना पूरा नहीं हेतै। ए, सपना कैसे ना पूरा होतै? केहन आदमी छी अहाँ? आउ, हम बात करै छी ने, देखी जाओ पहिले। हमरा बड़ शौक अछि, हमर संगी सहेली सब जाइए, हमरा नहीं जा देत। अरे हम जीते छी नहीं आँय कि हम मर गेल छी? एहन बात नहीं बाजू तऽ अहाँ। हम कहली ने कि परिक्रमा जाए के है तऽ चलै छी ने, बात करै छी ने। आँय, आ लोड लगै छी चुआबे, चलू। हे, लाउ ने, कते लेट लगैया। लिए, कहलियै हम 10-15 दिन ला नहिरा जायब। नहिरा? से कैले? काम है हमरा माय के। फिर एतऽ के काम करते? माय बाबू जाए है परिक्रमा। अरे दिमाग नहीं है? किनका मोटाइल है माय? कहि तऽ या ओहि परिक्रमा में तते भीड़ रहै छै, धक्कम धुक्का में जे कहूँ गिरलै बुढ़िया तऽ बिना गोर हाथ टूटने नहि रहत, आ बेड पर जे पड़ल रहत आ घिघरी काटत से हटले हमर अहाँके परेशानी होत, हटले आ केनका पाइ खर्चा होत? हुनका दिमागसँ सोचू ने। माय बाबू है, पैसा तनिका खर्चे भऽ जेतै तऽ अहाँके ओहिसँ की मतलब है? हैं, मोट लोक नहि जाइ छै परिक्रमा? नहि, रहन सहन बदलू रमल वाली, ई बात उचित नहीं है। ठीके है, नहीं ने उचित? साफे न है। तऽ एना करू, हम तऽ नहिरा जेबे करब 10-15 दिन। आब केना घरके रखवारी करब, केना बाल बच्चाके रखवारी करब, की करब से आब अहाँ जानू। एहिसँ बेसी हम नहि जनै छी, अहाँ पर है। ठीक है, तऽ जाउ ने, जेना होतै अपन बाबू मतारी के अपने हम सेवा कऽ लेब। बेटवा, या बेटवा। हाँ बाबू। ए न्याता। की भेला? की भेलो? आइ रे रमौल वाली, एकरा कैला डटले रहलै है? कहि दे, कहि दी कि मेला देखे नहीं जाएला आय परिक्रमा में, तऽ बूढ़ पुरनिया भेलै तऽ कथी करतै? तू ही कह आय। ओ डाँटि देलकै तऽ तू सब मानि गेल हन? रे। हैं? तोहर माय हौ, कम से कम ने तोरा तऽ बुझे के पड़लौ नहि। है तऽ हम कखन मना केलियै माय के, या कखन कोन डटलियै हम बात? तऽ पूछ तऽ के कहलै या? बौआ के नहि हमरा किछो कहलक। कनिया के कहै लए गेलियै, बौआ रे, रे बौआ, हम जाइ छियै कनि परिक्रमा घुमै लए। कनिया कहै छै, नहि, मोट आदमी नहि जाइ छै कतहु घुमै लए, खसबै तऽ के देखतै, कहूँ मरि तरि गेली तऽ। छोड़ टेंशन छोड़, तू सब परिक्रमा जो, ओकरा ओहो जा रहल छौ नैहर। ओ नैहर जाइ छौ? हाँ। अरे तऽ ई घर के काम के करतै? आँय? हम करबै, और के करतै? रे दिमाग में भूसा भरा गेलौ। आँय, जनी जात के बात में चलबै छै, ओकरा रोक के राख। नैहर कथी करे जा तू रे? ओ रुकते तऽ हम तोरा दुनू के परिक्रमा नहि जाय देतौ। तऽ उ तोरा मूड़ी पर चढ़ के बैठल हौ, से ओकरा डांट ना। जहिया कनिया देखऽ लए गेल रहक हमर, तहिया तोही कहलक जे कनिया लक्ष्मीनिया ह, तोहर कनिया एना ह ओना ह। आब देखै छक असली रंग ताल देखबै तोरा। रे बच्चा सब बच्चे होइ छै, ओकर संस्कार देबे के काम बाप के होइ छै। तऽ कनिया सब कनिया रहै छै, ओकर संस्कार केना देबही, केना रखबही, तोहर काम होइ छै ने रे। ई समय नहि छै ई बात करे के, नहि करू एना बात। एना कर। अच्छा चुप, हम कजरी के बजबै छी मेहमान के। कजली अती मा, ओ अपन काम धंधा छोड़ के कैला नहि होते? करै छै तऽ करऽ दियौ ने बौआ के फोन, कहूँ आबि जाय। जा भैया। हेलो। हाँ हेलो। हाँ भैया, गोर लगै छियौ। आ खुश रह। केना छै, ठीक छै? ठीक छी, तू सब केना छ? हमहूँ सब बढ़िआँ। मेहमान ठीक छथुन? हाँ ओहो ठीक है। कहलियौ है तोरा सबके घर नहि आबऽके मन करे है एको बेर? गेलै तऽ बिसरिए गेलै। नहीं, आब ओनो काम है ना। एकटा काम कर ने, बहुत जरूरी काम पड़ि गेल है, आबै ने दुनू। हाँ घरे काम सब है। कहिया? आइए आना, आइए। आइ? हाँ अभी तऽ आना। ठीक है, हम तोरा मेहमान से पूछ के कहै छियौ। मेहमान के सीधा कही जे भाईजी फोन के ले रहलियै। ठीक है। ठीक है, नहीं टेंशन ले, ज्यादा रमल वाली के नहीं रह रहते बाप लगमे। अपन बाप बाप होइ छै, आ कथी ससुर बाप नहि होइ छै? साउस माय नहि होइ छै? अपन माय खाली माय। तब फूलकुमारी। हाँ भैया, बोला ना। परीक्षा कहिया से हो? इहे है कते 8 गते के घर। 8 गते। तऽ पढ़ाई लिखाई केहन चली? ठीके चली। ओहि दिन अयली हौ स्कूल में पैसा दे के, कहैत रहू मास्टर जे बोलू पढ़े में ध्यान न दै छै, की बात है? दै छै। आइए बैठल छियै? हाँ बैठू ने। करे सुनू ने। देखू ने भैया बहुते दिन के बाद छली फोन केले। कथी भेलै? कही आबे लागी। आबे ला? कोनो जरूरी काम? से बात नहीं कहल की, से कहै छी बोलू आबे लागी। आ फेर तऽ केना भेंट घाँट कऽ के चलि अबी की कथी? आब एते दिन के बाद जाइ छी तऽ 10 दिन रहबी नहि? 10 दिन रहब, फेर अइया के काम काज सब। या है ना फूलकुमारी। एकर तऽ परीक्षो अभी है। तऽ परीक्षा तऽ एकरा चलि आयब, अभी परीक्षा के टाइम है ना। ठीक है तऽ। आइए कहलक आबे ला। आइए? हम्म। हमरो जाय पड़तै? तऽ नहीं, हम अकेले जब। तऽ हम अहाँके पहुँचा के बरो हम चलि आयब ने, फेर फूल कुमारी अकेले रहती घरे। ठीक। आँय? ठीक है, आइ चलब ने तऽ काल्हि आयब, आइ रहि जायब। अच्छा ठीक। एकरा कहै छै संस्कार। अहाँ हम जे संस्कार देलियै से ओकरा खूनमे दौड़ रहल छै। तू सब टेंशन नहीं ले, तू सब जाके तैयारी कर, छोड़ जाके तैयारी कर। गोर लगै आ छी चल बाबू। खुशी रह, चल अयला। सुहागवती रह। आहा, मेहमान। खुशी रह मेहमान। खुशी रह, खुशी रह, बैस। ए बैसू ने। आब बैठा। बैसू ने भैया। केना छै माय? ठीक छै बौआ, तू केना छै? हमहूँ ठीक छी। बाबू तबियत ठीक रही? हाँ तबियत तऽ ठीक ह। घरमे सब ठीक छौ ने? हाँ माय, सब ठीक है। आ ननैद जे छलो से केना छौ? ओहो ठीक है, देखी ने ओकरो एग्जाम आबे वाला है। विद्यार्थी सब छै तऽ पढ़तै तऽ एग्जाम एबे। आ कहलियौ बौआ, सास के ठीक मन रहै छ नै? हाँ ओकरो ठीक है। आ। आ कहलू भैया कतऽ हौ? एतिये छलै। बोलबी रे ने। बिलटौआ, बिलटौआ। हाँ माय। इम्हर आ ना, देखी कजरी सब एलो हँ। ए आबि गेलौ? हाँ। घर लगै छी भैया। कहलियै एते जल्दी में केला बोलेलहो है? बैस ने, एकटा गप रहे करत। बैठा ना। हाँ, कनि बाबू घुसकर अहाँ बैसू ऊपरे ने। चलि जाउ ने, अहाँ ऊपरे में घुसै के बैस जाउ ने, ऊपरे चलि जाउ। आहा, बैठू। भौजी के चिन्है छही ने, केहन है? हँ, से तऽ देखबे करै छी। बाऊ मतारी के मोन है परिक्रमा जायके। आब ओ घर में हल्ला फसाद कर रहल है जे अगर बाऊ मतारी परिक्रमा जेतै तऽ हम नहि रहबै, तऽ हमहूँ चलि जायब नैहर। जा, से कहै हो? हँ, नहि दिक्कत है, जाय दे नैहरा बस तू एहनो सब। कहीं दिमाग भेलैया? आय, बाप महतारी जतै परिक्रमा घूमे तऽ ओमे उ सास पुतोह के काम है कि जाय के देवे के? आय, ये में बीच में टांग अड़ा देवे के? आ छोड़ ना बाबू, तोरा दुनू के परिक्रमा जाय से के रोकता हो? तोर बेटा चल है। उहे तऽ कही। एकटा पुतोह होइ छै जे सामान सैत सैत के साउस के दै छै। अच्छा, छोड़ा ओ सब बात। अहाँ दुनू जाओ, परिक्रमा जाके तैयारी करू और कनि दिन हँ, अहाँ हम सब हमरा सब संगे छेबे करू माय। जो न, तू सब टेंशन केला लै छी? हम छियौ ने। ठीक है। गे बौआ, बेटिए होइ छै साथ। एगो बात होइ छै, घर परिवार में पुतोह खुश रहलक, बेटा खुश रहलक, तऽ बाहर में गेलक तऽ मन लगैत रहै छै, आँय? तब कथी अरे। करबो, ओहन भऽ गेली तऽ। अरे, ओकरा ओहन ओहो खुशे है। ओकरा ओहने व्यवहार में खुशी मिले है तऽ बुझक जो खुशे है। खुश है। जा, छोड़ि दियौ ने। तैयारी बेटा करू। तऽ खुशी मन से पठा रहल अछि, जमाय आयल, बेटी आयल, आ पुतोह के ओहने मति गति दऽ देलकै भगवान, तऽ हम अहाँ की करबै? अरे, ओहो अच्छा माय, अहाँ सुनू, बात सब भऽ गेलै। अहाँ सब जाउ, तैयारी करू आ जायके तैयारीमे लागू जाउ। हाँ। हँ माय। जा। जो। जा। किछो चलू। नहि क्रमल वाली, किछो नहि करिए तू। अरे, हम चलू। अहाँ जाउ ने। जो ने।